एकटा बात कहू की बजै छलै ई छौड़ा कहै छलियै जे की कहै छै हमरा अथी मटन अथी चिकन रोज मुर्गा आ मटन चाही हमरा एकटा बात कहू जे ओकरा हम बजेलियै या ओते दूरसँ किछु सुविधा सोचि कऽ ने आँय मटन आ चिकन जे अबै छै डेली पाइ लगै छै एहिठमा अतै खेतै पीतै कहुना पेट भरै ओहिठमा पेट डेंगाबै छलैए ओ आँय तऽ तकर माने आब एहिठाम हमरा हम बाहरमे छलहुँ हमरा कानमे गेल आवाज हम मुर्गा खेबौ हम ई खेबौ आँय घर कोना चलै छै से ओकरा बुझल छै ओ देखियौ बात ओकरो ठीके छै घर पर एलै तऽ होइ छै कि जे ई खाउ ओ खाउ घर पर एलै हम सुनू घर पर एलै से तऽ हम बुझलियै तऽ घर पर एलै तऽ हम अपना औकाते भेट नहि करबै अहूँके कहनाइ ठीके हम औकात भेट करबै की करबै हमरा हाथ मतलब जे पाइ रहत जे औकात रहत ततबा काज करबै लेकिन ओकरो कहनाइ सहिए छै अहूँके कहनाइ नहि तऽ ओकरा कहियौ जे रे बौआ मुर्गा खेबै हाथी खेबै घोड़ा खेबै देखबै कमो आ कर हँसी लगैए हाथी घोड़ा किया करै सब नहि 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 सबसँ बेसी अहाँ भसबै छी बुझलियै ओकरा तोरा ई खुआ देबो ओहि दिन कहै कि बनचर जकाँ जे डोका खायब जमाना कतऽसँ कतऽ पहुँच गेलै डोका खायब कांकर खायब ठीक छै डोका कंकर कहियो आइ तक खेनहे नहि छै नहि खेने छलै तऽ तकर माने की जे बानर गिद्दर कुकुर सब केओ तऽ पहिने पहिने खेतै कोनो माने भेलै नहि नहि ई कोनो माने भेलै एहन नहि ओकरा कहि दियौ खबरदार हमरा तऽ सामनेमे नहि पड़ल तऽ दू घरमे छी देबै हम कहबै जे रे तोरा एहिठाम बजेलियौ हए एहि दुआरे तू एला ओहिठाम तोरा पेट डिरियाइ छलौ हए तू बैसल छल हँ एहिठाम तो एला तऽ तू हमरा अथी करै छेँ नहि ओकरो कहनाइ ठीके छै घर पर एलै तऽ होइ छै नीक नीक खाइ तऽ हमरा तऽ जे पावर अइ जे हाथमे जे मतलब घरमे रहतै से तऽ बनाइए देबै ताहिके बाद ओकरा ओ सब बुझै छै असलमे नॉन भेज भोजन मने नॉन भेज किएक नहि किएक ओ नॉन भेज की तऽ हर 2 दिन पर तऽ हम कहलियै हौ बौआ तऽ ब्रेक दै छै टीवीओ चलै छै तऽ ओहिमे ब्रेक दै छै नॉन भेज आ तकरा संगे संगे अहूँ नॉन भेज स्पेलिंग अबैया नॉन भेज के हँ जे होइ हँ जे होइ ओकरा कहि दियौ जे एहिठमा रहऽके छौ तऽ जेना घरके सिचुएशन छै ताहि हिसाबसँ चलबै हमरा हँसी कट हँसी हमरा एहि दुआरे अबैत रहैए बुझलियै ने हमरा बड़ तामस उठैए ओकरा पर ओकरा बजेलियै या बुझेलियै ओरिया कऽ रख ओ कहै छै हम ई खायब हम ओ खायब कमैनी धमैनी किछु नहि आ भोजनमे की तऽ सभटा जे छै से सभटा फाइव स्टारके जते व्यञ्जन छै सब व्यञ्जन धियापुता छै धियापुता छै तऽ आब अहाँ केहन रहल ये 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 असली बात आबे मुँह पर अहाँ केहन रहल असलमे से बात नहि छै से बात नहि छै जे ओकरा दिमागमे अहाँ देबै हँ वएह चीज ने ओकरा दिमागमे दे अहाँ केहन रहल हैब संस्कार यऽ संस्कार दै छथिन बच्चाके ई हँ ओकरा मुंह पर तऽ हम ई बात नहि कहबै नहि मुँह पर केना कहबै मुँह पर केना कहबै मुँह पर हँ हँसियो लगै छै छै बूढ़ा पटना महाकाश गदगदी लगै छै पटना में छोड़ देने छथिन आ कलकत्ता से अहाँ पाइ पठबै छथिन अहाँ खाली देह बनेलहुँ दाम खेलहुँ सुनू सुनू हम जे केलहुँ अपना दम पर केने छी हम ओकरा जकाँ हाथी घोड़ा खायके चक्करमे नहि छलहुँ हेँ हम जे कमेलहुँ तऽ अपन खेलहुँ नहि हमरा कमाइ छलए नहि हमरा कमेनी होइ छलए नहि हम करै छलहुँ अहाँ ओ पाइ अपन सिनेमा हॉल वाला के दै से हम किछु केलहुँ तऽ हम मङ्गैत नहि ने छलियै सिनेमा हॉल वाला के नहि देलक अपन हम एक आध बेर माय से मंगलियै हमरा देलक तऽ देलक पाइ आ नहि देलक तऽ हम जेना तेना कऽ कऽ चाहे जेना कऽ कऽ संगीसँ पाइ लऽ कऽ जेना कऽ कऽ हम देखै छलहुँ तऽ एकरा हम एखन जहन एहिठाम बजेलियै यऽ जे तू रह एहिठाम तोरा दिक्कत होइ छौ तऽ तहन एकरा ई एते काल्हिए तऽ परसुए तऽ एखन ई मुर्गा खेलकैए आ फेर एकरा चाही कि हम चिकन खेबो हम मांस खेबो अरे बाबा घर कोना चलै छै आँय अभी गिद्दर का मुँह किधर एखर छै आँय घर कोना चलै छै से ओकरा पता नहि छै सब पता छै लेकिन आब धिये पुता छै कि नहि तऽ कनि मोन भऽ गेलै खाय के तऽ से हम कहाँ मना करै छियै धिया पुता छै एलैया अपना जनतबे तऽ हम कहिए रहलियै ने अहूँके कहनाइ ठीक है जे हमरा जे औकात है से नहि अहाँ मैच देखियौ हम तऽ चलि जाइ छी बाहर अहाँ ने ओकरा सिखेबै अहाँ जे नहि सिखेबै अहाँ जे ओकरा एकटा बात सुनि लिअ खबरदार कानमे कखनो ई बात नहि दियौ जे बाप जे छलबै तऽ ओ एना करै छलै ओना करै ओकरा आगूमे ई सब बात ओकरा तऽ हम नहि कहलियै ई तऽ हम अहाँके कहि रहल छी हँ आ कतौ सुनैत हेतै तहन आ कतौ सुनैत हेतै तहन हमहूँ सुनै छलियै ने अहाँ दुनू बाप बेटा अहाँ दुनू माय बेटा जे बजै छलहुँ हेँ तऽ हमहूँ बाहर बैठलहुँ हम अखबार पढ़ै छी हमरा हुनकासँ मकान मालिकसँ आनि कऽ हम सुनै छी तहन हमरा आगि लागि गेल जे हम एलहुँ हँ काजसँ पेपर देबऽ गेलैए ओकरा घरमे नहि आइ दिनसँ एहन काज नहि करू बात बुझऽमे आबि गेल बात बुझऽमे आयल चलू खतम करू बात।